श्रोता मित्र, बहुत बहुत धन्यवाद। हम एहि आशामे छी कि परमेश्वरक पवित्र वचन सुनबाक लेल अहाँ हृदयसँ, अपन मनसँ, अपन धियापुताके लऽ कऽ तैयार छी कि परमेश्वरक वचनके सुनब। किएक तऽ हमरा एहि बातके अनुभूति भेल कि अहाँ सब धियापुताके सङ्गे बैस कऽ परमेश्वरक पवित्र वचनके सुनैत छी आ मोनसँ गदगद भऽ जाइ छी। आजुक जे विचार अछि, जे आजुक हमर विचार अछि, ओ थिक हमर विश्वासके श्रोता के थिकाह, तकर हम भाग 2 के देख रहलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि हमर विश्वासके श्रोता के थिक, हमर विश्वास कतऽसँ आबैत अछि, हम किनका ऊपर विश्वास करियनि। किएक तऽ विश्वास शब्द तऽ हमरा सब बहुत धियपुतासँ सुनि रहल छी, मुदा विश्वासके समागमता, विश्वासके विहंगमता, विश्वासके समझ आ विश्वासके एकटा प्रचंड अद्भुत पाथर के थिकाह, एहि बातक जानकारी नहि छल। मुदा अब हमरा सबके एहि बातक जानकारी भऽ रहल अछि कि हमर विश्वासके श्रोता आर दोसर केओ नहि प्रभु यीशु मसीह छथि आ वएह हमरा सभके विश्वासके श्रोता सेहो भऽ सकल है। किएक तऽ जँ प्रभु यीशु मसीहके अहाँ अपन जिंदगीके विश्वासके श्रोता नहि बनेबनि तऽ अहाँ प्रभुसँ ओहि बातक प्राप्त नहि करबनि, ओहि बातक अहाँ नहि देखबनि जाहि बातक अहाँके देखनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। एहिठाम पतरस बाजि रहल छथि। पतरसक पोथीक जँ अहाँ देखब तऽ अहाँ पायब कि पतरस विश्वासक ऊपर बहुत अद्भुत पात्रताके व्यक्त कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि कि जब तक अहाँ विश्वास नहि करब ताबत अहाँके जिंदगीमे किछु बातक प्राप्ति नहि हैत। किएक तऽ वचन अर्थात परमेश्वरक वचन विश्वासके आधार पर काज करैत अछि। जँ अहाँ विश्वास नहि करब, जँ अहाँ विश्वासे करबै हम नहि करब तऽ अहाँ परमेश्वरक वचनके कहियो नीक रीतिसँ अपन हृदयमे समाहित नहि कऽ सकलहुँ हेँ। हम दूटा मुख्य बात कहब कि विश्वास परमेश्वर के एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह छथि, हुनके ऊपर हमरा सबके विश्वास करबाक अछि आ प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगीके विश्वासक श्रोता बनेबाक अछि। जँ अहाँ ई तीनटा बातक आजुक दिन सीख गेलहुँ कि विश्वास यीशु मसीह पर करबाक अछि, विश्वास प्रभु यीशु मसीह के ऊपर रखनाइ अछि आ विश्वासक श्रोता हमर जिंदगी के प्रभु यीशु मसीह छथि, तहन अहाँ कोनो गपमे नहि फँसब आ अहाँक पात्रता प्रभु यीशु मसीहक सन्मुखमे सफल भऽ जायत। जँ अहाँ चाहै छी कि अहाँक पात्रता प्रभु यीशु मसीहक सन्मुखमे सफल भऽ जाय, प्रभु यीशु मसीह अहाँके स्वीकार कऽ लेथि कि हमर ई अपन धियापुता छथि, हम हिनका अपन गोदीमे बैठैके आज्ञा देने छियनि, तहने अहाँ हुनक गोदीमे जाकऽ बैस सकलहुँ हेँ। यह थिक परमेश्वर पिताके पात्रता जे अहाँके आजुक दिनमे भेटा रहल अछि। ई कोना भेटायत तकरे ऊपर हम बाजि रहल छी। एहिठाम पतरस बाजि रहल छथि कि अपन विश्वासके एम्हर उम्हर नहि थरथराबऽ दियौ, विश्वासक डोलऽ नहि दियौ। किएक तऽ बहुत बेर हमर विश्वास थरथराबऽ लागैत अछि, डोलऽ लागैत अछि। कनिको कोनो प्रकारक परीक्षामे पढ़लहुँ कि विश्वास तुरन्त थरथरा गेल, तुरन्त डोलऽ लागल आ एम्हर उम्हर मन भऽ गेल। जँ अहाँके मन एम्हर उम्हर भऽ जायत तहन विश्वासक ओहि पात्रतामे, ओहि गाथात्मक अवधानमे कोना कऽ वचनक पात्रतामे अहाँ रहि सकलहुँ हेँ। एहिठाम गाथात्मक अध्ययन यह थिक कि ओ चाहैत छथि कि अहाँ सम्पूर्णतामे परमेश्वरके विश्वास पात्र बनल रहूँ। जँ अहाँ सम्पूर्णतामे प्रभु यीशु मसीह पर अपन विश्वास पात्रताके अभिव्यक्तिकरण करब आ जेना जेना ओ बाजि रहल छथि तेना तेना अहाँ जिंदगीके नावके लऽ कऽ एहि पारसँ ओहि पार जा रहलहुँ हेँ, भऽ सकैए कि रास्तामे बाटमे अहाँके नाव कने अन्हर तूफानमे आबि कऽ डगमगाइत, मुदा प्रभु यीशु मसीह अहाँके नावके कहियो एम्हर ओम्हर नहि हुअ देत आ नहि तऽ तकरा डूबऽ देत। किएक तो कहलनि कि अब अहाँ हमर धियापुता भऽ गेल छी, हम कहियो अहाँके अपनासँ अलग नहि करब। ई बात प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथि। एहिठाम पतरस एहि बातक बाजि रहल छथिन कि अपन ओहि पात्रताके अहाँ बुझियौ, अपन ओहि बातक सिखियौ कि प्रभु चाहैत छथि कि अहाँके जिंदगीके स्रोत अर्थात विश्वासक स्रोत प्रभु यीशु मसीह छथि कि नहि। जँ अहाँ हुनका बना नेने छी तहन अहाँ निश्चिन्त भऽ कऽ आरामसँ नींदसँ सुतियौ आ भिनसरमे उठि कऽ प्रार्थना करियौ। किएक तऽ परमेश्वर प्रार्थनाके बड्ड पसन्द करैत छथिन। जँ अहाँ प्रार्थनामे अपन मन लगौने छी तऽ परमेश्वरके ई विश्वास भऽ जाइत छनि कि हमर धियापुता भऽ गेलाह आ हमरा सङ्गे ई अपन जिनगीके बिता रहल अछि। जँ अहाँ प्रार्थनाके जिनगी नहि बिता रहलहुँ हेँ तऽ परमेश्वर कोना बुझता कि अहाँ हुनक थिकहुँ हेँ। श्रोता, आब हम इएह कहब कि विश्वासक श्रोता प्रभुके बना लियौ, अर्थात यीशुके बना लियौ, जाहिसँ अहाँके जिनगीके पात्रता परमेश्वर स्वीकार कऽ लेथिन। दोसर दिन अपनेसँ हमर पुनः भेंट हेतै, एहि बातक हम आशा राखैत छी।